छी। चटनी पीसै छी my गे। छोड़ि दही। कैला? मुँह हाथ धो, गोड़ हाथ धो नीक से, बुझली? हाँ। जेबै लड़की देखै लए। जेबी देखै लए? हाँ, तोरे पर। पूछ चल, ना। नहि खेबो ओतै खेबै तऽ ने खाला। कपार जरल छै आ ओतै खेबै, चल। चल, ओतै। मुँह हाथ धो, गोड़ हाथ धो, कपड़ा लगा। ओकरे एहिठिना खा लेबै, चल मैं। ई जे हमरा की कपारमे हमरा ई बथायल रहै बाजार खसबा की कोखिमे जनमल हमरा, ओतै खा लेबै, खाइए कऽ सुरता रहै छै। मसला पीसै छै, खेबै, मौगिया भए गेल छै तब बहु नहि रहै छै। दूटा केलियै भागलै आ तेसर पर हाथ देने छै। हे भगवान, इहो कहुना कऽ भए जिह। लड़की बड़ सुन्दर छै। हे रे, बाहर ना हो घर से। हाँ, मैं भए गेलै, चल चल। भए गेलियै बाहर, चल। भए गेलियै बाहर। चल जल्दी एना चल। सुन। मैं नीकसँ बोलिह, नीकसँ पुछतौ ने बाप और के नाम ठकान गाम घर के, तऽ नीकसँ बजिह, एना नहि करिह पोटा नेटा पोछा लगै छी। दूटा बहु तऽ गेलो। भए गेल। एबरी कनिया रहतै ने, नीक छै ने कनिया? लड़की बड़ नीक छै, बुझली? हाँ। तू ठीक से रहबी तब ने, नहि तऽ इहो भागि जेतौ, नहि तऽ वही ना इहो भागि जेतै? ना बाबाजी कमंडल लिअ कमर आ बौआ आबिय, ई हम तऽ नहि मरि जेबौ। ई नहि ने भागतौ my गे। हे भगवान, तू रवि ठीक तब न रहतै। हम नीक तभी से। केहन ठीक छियै एबरी। नहि भागतै एबरी, चल। एबरी तऽ देखी पूरा हैंडसम बनल छै ने की my. handsome, चल। पूरा एबरी टॉप छियै बनल। चल। की एहि बेर कोनो कमी नहि छै। एहि बेर खर्चा, चल, की कोखिमे जनमल। My गे। हाँ। My. कह ना। ई कोट फेर एहि बियाहमे देतै नी, वही बड़का छियै ने। वही बड़का छौ ना, नहि बाजिहे ओहिठिना। ओ लोक बियाह कहतै करने की- रहियै तही मगा कोट छियै ने। सुन ना, लोक कहतौ कि 7 गो बियाहे करै छै आ सबटा कोट दै छै। पीन ले ना एकरा रे, तऽ कन्हा पर लेना ई छी। पेनबो फेर कनिया भागि जेतौ ने। कनिया भागि तऽ ओहिना भागै छौ, बहु नहि देखै छी। पीन ले कोट, पीन, चल चल, पीन जल्दी। फेर कनिया नहि भागतौ तब। कोट और पिन्हबी, नीक रहबी तब ने कनिया पसंद करतो लड़की। ले चल। बटम लगा ना, बटम, बटम लगा। तोरा हम जाबत जीबै ना तऽ तोरा हम बहु छोड़ि दे नहि लगतै, एहिना रह दे, छोड़ि दे। भेलो ने my? आब हम तोरा बहुए करैत रहबो जा जीबै हम तोरा। कहाँ लागै छै my गे? छोड़ि दे ओहिना, चल। हे, नीकसँ बाजिह, बकलेल जकाँ नहि बाजिह। ओहिठिना हम केना कऽ सिखेबो? ओकर भाय रहतै, कहतै बकनेर छै एकर बेटा। ठीकसँ बजिह, के नीकसँ बाजिह। की कहै बकनेर छै से कह दे। हाँ, नीकसँ बाजिह तब, नहि तऽ नहि करतौ, फेर ओहिना रहि जेबै। एबरी जे नहि हेतौ ओहिना कुमर ठेले छोड़। कनिया बढ़िया छै ने my? कनिया बढ़िया अपना चीज। चल। इहे धान उसन के छोड़ दै छी। कुटुम आबो वाला छलै, जे देरी नहि एलै से देरी न तऽ आइयो जेतै। लगा दै छी, जाइ छी ताले ओनहियो कऽ लेबै। हे यै। कथी कहै छियै? देखियौ, ठीक लगै छै ने आब हम? हे भगवान, अहाँ अपने पेहर में लागल रहबै आँय, आ कुटुम सब आबे वाला है, तखन कोने अहाँके ध्यान यऽ? चलू। कुटुम आबे वाला छै? हाँ। चल जी, चलू। ताले हम धान बसबै छी, ताले यहाँ पर बैठल रहो, कहीं जे देर नहि एलै से कुर्सी उर्सी देरी लगा दै छियै। सब कुछ लगा कऽ पूरा रेडी कऽ के राखू, तब ने कहतै कि तोरा घर के आदमी सब बड़ संस्कारी छै, आबे से पहिले व्यवस्था कऽ के रखलकै यऽ। हाँ, हाँ, आँय? ठीक आ है। यो तऽ खड़ा रहतै तखने जब अहाँ सब कुछ करे। हे भगवान, ये मुँह में कथी छै रखने? गुटखा छै, नहि देखै छियै? कनी देर अहाँ नहि खेतै तऽ अहाँके दिन नहि कटत आँय? हैं? ओ आ तऽ नहि की खेबै तऽ हम करतै? जीबै केना? गुटखा खेबै तब ने। आ यो तऽ जे नया कर कुटुम अबै छै बियाह शादी के हो आ देखते तऽ की कहतै कि कथी खाइ छै मुँह में आँय? ओ खाइ ला नहि बनल छै, की कहतै? कुछो नहि करे, अहाँ जाउ। कुछ नहीं जान छै, चल चुपचाप खुला करू बढ़िया से, मुँह के पूरा अच्छा से धोके आओ, कनि कोने ओकरा महक जाय के चाहिए ओकरा आगू। अच्छा ठीक छै। जी। अहाँ देब, हम लगा दै पकड़ेल के कुर्सी उर्सी पकड़ेल लगा दै रहि छी। गेल। जाउ। दूर साला के जेतै गुटखा फेकला? हमर कनियो भाय बोलैत रहै छै, 5 रुपया के चीज छै, गल्ला तरमे दबा दै छियै, थोड़ी बुझतै ओहो सब। जल्दी जल्दी लगा दै छियै, कनियो हमर तैयार हो जेतै। चेन घरवारी से यौ। प्रणाम, आउ आउ आउ। चल ना। कोना जेबी? बैठिए बैठिए, तऽ बैठू। बैठबो? बैठ ना, बैठबो। ये कतऽ गेलियै? कहू ना की भेल? आ गेलखिन। जल्दी माथा पे रखू ना। नमस्कार। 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 सुनू ना, टेबुल लऽ के या ना नाश्ता लऽ कऽ आउ ना। चलो चलो। अहाँ नाश्ता हम टेबुल लाबै छी। हाँ, कनि अहाँ सब नाश्ता करथिन। कोनो दिक्कत तऽ भेलै हिनका सबके आबे में? नहीं, कोनो दिक्कत नहीं। दिक्कत भेलो मैं? ठीक से एलियै ना? हाँ, बड़ बढ़िया, बड़ी सुंदर। पानी पी। पहला बेर एलखिन तऽ हमरा सबके कनि चिंता रहे लागल कि केना पहुँचतै केना नहीं, केना करे लगलै यो। ई तऽ बड़ भूखा है लड़का। की जाने केना बकरी लेखा खाए लगलै। देखियो देखियो ने केना खाइ छियै। अपन दाई देखते तऽ कहीं रिजेक्ट नहीं करे। नहीं नहीं की करिए ये ये देखियो ने, ई तऽ पपियाना भेसी ने नरवा के तरह खाइ छा उगले छै ये। कहि दियौ दाई चलि गेलै नानी हियाँ। नहीं नहीं, खाइ दियौ खाइ दियौ। खाइ दियौ खाइ दियौ खाइ दियौ खाइ मुंह दियौ। में कनि जखा छोट होतै त लग ठुसैत होतै। खाइ दियौ खाइ दियौ खाइ दियौ। मुंह में के त जखा छोट रहै छै ना। पानी पिउ पानी पिउ। गारा लग गेल होतै कहीं तै दुआरे। सुनो ना। हां हे कथि कहै छी हमरा? की करबै? लड़का तऽ देखै छी बकरीन के तरह करबे करे, मगर हे एकरा पास जमीन जायदाद पैसा कौड़ी बड छै। अपन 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 सुनू ना, जल्दी से लड़की देखो। हाँ, लाबै छी लाबै छी। हे अपन जे दाइ जेतै ओहि घर में तऽ राज करतै, सुख करतै अपन दाइ। ओइ सब सुख लऽ कऽ कहतै दुनिया में सबसे बड़का धन दौलत सबसे महंगा सबसे बढ़िया चीज एगो दूल्हे होइ छै, बाकी कुछो नहीं होइ छै। हे दूल्हा नीक रहै छै तऽ सब कुछ रहै छै, नहीं छै तऽ कुछो नहीं छै। देखै छै हड़बड़ करे जान कनी दाइ के लेने आना। ठीक छै, हम बने बजने होइ छै। कोनो रास्ता में दिक्कत उक्कत ना ना भेल? नहीं, कोनो दिक्कत। बढ़िया से एली ना? बहुत बढ़िया से एली। की लेब? नहीं किछो लेते, खेलके नाश्ता। गुटका दियौ। मुँह में की चीज बजे कनी दियौ। की बजे छै गई? नहीं नहीं खाइ छै। गमला के लड़की के भाय छै, मजाक से कहै छै मुँह में शिखर भुटका के लिए करे हमरो दियौ। हां त देख ली त हमर इहे नाना हमर दाई। पूछ लेथिन हमर दाई। बच्चा तोहर नाम की भेल? मुनिया। मुनिया। मैं बढ़िया बढ़िया तो बढ़िया। भाभी आप कैसे लड़की से मुझे शादी करवा दी है? कितना है ये। कोई बात नहीं दाई, जे सब पूछे से कह दो ना। एहन पागल ढागल से महा के बियाह करबै, बेटी जाका पोसने छी दुनू भाई भौजाई मिलकर। देखा दियौ, आ दूरा पड़ल हन तऽ घुरि कऽ तऽ नहीं ना जाय दियौ। देखा दै छी अहाँके तऽ मुँह पढ़ल लिखल करबै, सुंदर करबै। अपनो अहाँ पूछबै कुछो तऽ पूछू। हम नहीं पूछबै, हमरा से ज्यादा हमर बहिन के पढ़ने छियै हम, ताहि दुआरे हमर बहिन शादी करते हमर बहिने पूछते ओकरा से सब बात। बड़ी सुंदर छौ। आपका नेम क्या है? कही ना। की कहै छै माय? तू अपन नाम कही ना। हमर नाम छै श्यामलाल। कही ना। हमर नाम ढामलाल। श्यामलाल श्यामलाल वही लइली। श्यामलाल। आपके पापा का नाम क्या है? ढोकन लाल। पूछ ना कथी सब करै छै, नाम छी से कोन काम करै छै के पढ़ै छै लिखै छै से सब पूछ ले। करते क्या हो आप? मैं की करै छियै गे? तू कहबी कि हम कोन की करबै? हम हर जोतै छियै, कोदारि पारै छियै। हाँ, हम हर जोतै छियै, कोदारि पारै छियै। मैं ऐसे लड़के से शादी नहीं करूंगी। मैं की बाजै छै गे? टालो सब लगा लै छियै। टालो लगा लै छियै हम, बाड़ी में लार के ढेरी लगा लै छियै। मैं ऐसे लड़के से शादी नहीं करूंगी। जौन क्या के नहीं लाबै छियै? जौन क्या कहियो लाबै छियै। सुनो ना, हमरा लड़का पसंद है, ठीक ना? हाँ। अहाँ सब जाओ फोन पर बात कर लेब। ठीक? मुझे लड़का पसंद नहीं। चुप हो जा, बहाना मत करो, फोन पर कहबै तऽ हमरा नहीं पसंद है। अभी केना कह दिए सामने में? सुनो ना, त जाओ फोन पर हम दिन तारीख सब कह देब आ ओहि तारीख दिन के आप तिलका बा चाहे बियाह शादी करब। पक्का की सोचै छी अहाँ? हां ठीक छै, ठीक ठीके कहल गेल। सुनू ना, अहाँ के दिन बेरागन सब एके बेर क्या के हमरा फोन कए देब दिन ठीक। जाओ हम फोन करब। हेतै ना? हां। या की चिबै छी मोदी दिया कनी। चल हे उठ ना, उठ ना। हमरा तऽ ई लड़का पूरा बकलेल चल बुझाइ। मैं कनिया संगे जाइ ताहि छी ने मैं हमहूँ उठ के। हमहूँ तऽ तेज छियै ना, हमहूँ ने कहि देली कि जब फोन पर बात कऽ ले। दिन नहीं छै, चल। मैं के मिस कॉल ठीक गड़ गेलौ, चल ना। मैं एक बेर कनिया के मिस कॉल। अरे पागल हो क्या तुम? बाबू मैं निकल जाओ यहाँ से। उठ निकल, मार लगेगा मैं। लोग सुनते, चुप ना। कनी दाई हमर तमसा है, जाओ जाओ फोन पर बात कर। दिन भेल छै ओकरा पकड़ा गेलै, चल ना, चुप निकल। लोग मार लगे मैं गाले में। लोग सुनते, चल ना, चुप चल। हे उ जे छै भनक लाल काका से कहै छलै कि बड नीक लड़का छै, बाहर कमाइ छै, ई तऽ कहै छै हर बेचै छै। सुनो ना, हाँ। ब्याह शादी जो होइ छै इंसान के बहुत समझ बुझ के करबाक चाही, बुझलियै? किया तऽ जिंदगी भर के सौदा होइ छै। सही कहै केकरो छियै। बात में केकरो बहकावा में आके नहीं करवा के चाही उत्साह होकर के। अरे 6 महीना साल भर लेटे लगते, लेकिन नीक खोज के करवा के चाही। हम अपन दाइला बड नीक दूल्हा खोजबै, बड नीक दूल्हा खोजबै। हे आ देखै छियै हम जे गुटखा खाइ छलियै तऽ उ जे है बार बार मांगै छलै हमरा से गुटखा। अहाँ पकड़िए ना गुटखा के, आँय? जाउ, अहाँ तऽ अपने बकले छी तऽ दाइला कथी खोज के करबै अहाँ? हम छी ना दाइला, हम पालने पोसने छी, हम अहाँ से नीक खोज के करबै। सन ओ पर बता तेने अहाँ। छियै, ओ हमरा मारि देली।